नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके फेर एक बेर मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबरके संग। अपने सबके बता दी, जतऽ लॉकडाउनके माहौल छै, सब काज राज रोजगार ठप छै, सिर्फ दवाइ दोकान आओर किराना दोकान खुजल छै। एकटा खबरि सामने आयल हँ जे कपड़ा व्यवसायी छलथि, जे सोना चाँदीके व्यापार करै छलथि, जे हार्डवेयरके व्यापारी छलथि हँ, ओसभ अपन अपन कर्मचारीके वेतन रोकि देलखिन हँ। ई खबरके सौँसे दहो दिस आवाज उठल छल। ई आवाज जहन उठलै तऽ जदयूके वरिष्ठ कार्यकर्ता, वरिष्ठ नेता श्री ज्योति झा जी लग ई आवाज पहुँचल। हुनका द्वारा एगो नीक पहल कयल गेल। हुनका द्वारा एगो डी एम के चिट्ठी लिखल गेल, जाहि चिट्ठीमे एहि चीजके माँगके लऽ के ओ लिखलखिन हँ जे जाहि तरहसँ हुए एकटा निर्देश जारी हइ, जे भी कर्मी छथि, चाहे सोना चाँदी व्यवसायीके कर्मी छथि, चाहे कपड़ा व्यवसायी छथि, ओ अपन अपन कर्मचारीके वेतन नहि रोकथिन। एहि तरहके चिट्ठीमे लिखलखिन हँ जे डी एम द्वारा ई निर्देश जारी हेबाक चाही। जतऽ कपड़ा व्यवसायी लग कतेको सालसँ जे कर्मचारी कार्य करैत कार्यरत छलाह हँ, हुनकर सबके वेतन नहि रुकबाक चाही। सङ्गहि सोना चाँदीके व्यवसायी सब जे छलाह हँ, हुनका लग जे कर्मचारी सब छलनि, हुनको सबके वेतन नहि रोकबाक चाही। ताहि लऽ कऽ ई नीक पहल श्री ज्योति झाजी द्वारा हमरा सबके दूरभाषके माध्यमसँ श्री ज्योति झाजीसँ सेहो एहि खबरके पुष्टि भेटल। सङ्गहि ओ जे पत्र लिखलखिन, ताहि चिट्ठीके एकटा प्रतिलिपि सेहो हमरा सबके भेटल, जे एहि खबरके पुष्टि करैत अछि। ततहि एकटा खबर सामने आयल हँ जे महामारीके प्रकोप दिन पर दिन बढ़ल जाइ छै, ततऽ ग्रामीण क्षेत्रके लोकसभ सजग छथि। तहिना एकटा खबरि छै बीट भगवानपुरके, जतऽ ग्रामीण सब मिलके अपन अपन सहयोगसँ ब्लीचिंग पाउडरके व्यवस्था केलथि, मास्कके व्यवस्था केलथि आओर जे जरूरतमन्द छै तकरा बीच जाकऽ एहि मास्क, ब्लीचिंग पाउडरके छिड़काव केलथि, मास्क बँटलथि, साबुन बँटलथि। ई जानकारी सामने आयल हँ। सङ्गे बता दी जे बँटनिहारमे विप्लेश कुमार विपुल जी, कृष्ण मोहन कर्ण जी, शंभू कर्ण जी, ई सब मिलके अपन क्षेत्रमे, अपन ग्राममे ई जे माहौल छै महामारीके, तहि बीच एकटा बहुत नीक प्रयास कहबै जे जरूरतमन्दके मास्क आओर अपन क्षेत्रमे, अपन ग्राममे सैनिटाइजरके छिड़काव कयलथि। ततहिए एकटा खबरि आओर सामने आयल हँ जे बाथ पंचायतमे ब्लीचिंग पाउडरके छिड़काव कयल गेल, जाहिमे उपमुखिया मांगन झाजी द्वारा एहि चीजके पहल कयल गेल। जे वार्ड मेम्बर छथि, हुनका ई कार्यभार सौंपल गेल जे अपन अपन वार्डमे ब्लीचिंग पाउडर लऽ के छिड़काव कराबी आओर एहिके लए कऽ समस्त ग्रामीण सेहो तत्पर छथि, जाहिमे गिरधारी झाजी, विपिन झाजी, विजय झाजी, अनेको लोक मिलके ई ब्लीचिंग पाउडरके छिड़काव केलथि अपना अपना वार्डमे। सङ्गहि एकटा आओर पहल जे छै से ग्रामीण लोकनिके द्वारा ई जारी कयल गेल जे बाहरी क्षेत्रके जे भी कोनो लोक एहि पंचायतमे प्रवेश करै छथि, हुनका वर्जित कयल गेल हँ। ई लॉकडाउनके माहौल, ई महामारीके प्रकोपके देखैत जे दिन पर दिन बढ़ल जा रहल अछि, तकरा देखैत ई ग्रामीणक निर्णय अछि जे कोनो भी बाहरी क्षेत्रक लोक अबै छथि, अनजान व्यक्ति, ओकरा एहि क्षेत्रमे प्रवेश वर्जित कयल गेल अछि। बस आइके लेल एतबी। आज्ञा दिअ, एक बेर फेरसँ भेँट घाँट हेतै किछु नव खबरके सङ्ग। ताबत तकके लेल धन्यवाद। अपने सब देखैत रही मिथिला 24/7। आओर हँ, अगर एहि चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ सब्सक्राइब अवश्य करी। नीक लागऽ तऽ शेयर करी, लाइक करी, सुझाव हुए तऽ कमेंटमे जरूर लिखी।